कन्या लेट भऽ जेतै बहुते। एहिमे जे छै ने हाँ। पराठा छै। हँ, आ परोड़ आलू के भुजिया बना देलहुँ हँ, अचार राखि देलहुँ हँ, एकटा हरियर मिरचाइ अहाँके पसन्द अछि ने? हाँ। हरियर मिरचाइ राखि देलहुँ हँ। हँ, ठीक छै, ई कोइ राखि। बात नहि छै। हँ। कागज में नीमक देने छियै पुरिया बना कऽ। हँ। ठीक छै। आ हे, स्कूल के बगल में ठंडा ठंडा के दोकान छै? हाँ छै। हाँ, तऽ बीच बीच में जे छै ने हाँ। ठंडा मंगा कऽ पियैत रहब, आ पानि जे कल के नहि पियब। रोटी कीन लिअ, गर्मी छै। कोनो बात नहि छै, टेंशन कथी ला हिंसा पी लै छै? लिअ। आ टेंशन जाइ केना छै। नहि, केना नहि टेंशन तऽ- लेबै कनिया, केना नहि किछो छै टेंशन ने लेबै? कनिया, तऽ तोहर कमेला खाइ छियै दुनू गोड़। छौड़ा हमर एते पढ़लकै लिखलकै, ओकरा नौकरी नहि भेलै, आ देख, ठीके लोक कहै छै ने, घर के लक्ष्मी। आ कि जीविया पुतोह लाख। बेटा के बियाह करबै आ पुतोह प्यार देलक आ तरक्की हुअ लगा, तऽ बुझियौ घर में लक्ष्मी आबि गेल। अने सुनो ने, आँय? एकरा आबिते आबिते हमरा घर में प्यार देलकै, हमरा धन उधिया लगलै। नहि उधिया तऽ लगलै? खुशी ने के रहबै? आ नौकरी एही ठाम आबि के भेलै। भेलै। कोनो बात नहि बाबूजी, बेटा के नहि भेलै, हमरा भेलै ने। हाँ, अरे आब आइ काल्हि की घर वाला की घर वाली है, तो कमाइ छहक तऽ एहिसँ पूरा कनिया परिवार जे चलै छै। सोचै छलियै दिल में तेहन पुतोह एलै, भगवान देलकै। आ कनिया, हाँ। असगर नहि अबिह। हाँ, हमरा फोन कऽ दिह आधा घंटा पहिने, हम पहुँच जेबह, बुझलह? ए, उ नहि जेतै तऽ हम ही चलि हाँ। जेबै। नहि, एहि सबके टेंशन नहि लेथिन, हम चलि जाइ छियै, चलि आबै छियै। नहि नहि। अच्छा, सुनू। तोरा प्यार दुखा जेतह ने। नहि हेतौ ने तऽ गाड़ी कऽ लै छियै ने ओतऽ, ऑटो सिटी मिल रिक्शा जाइ छै। पकड़ि लिह। हाँ। गाड़ी कए लिह, पैदल नहि आबिह। ठीक छै। आ हे, बीच बीच में छौड़ा संग गप करैत रहिह, नहि तऽ ओकरा मोन में, आइ काल्हि के मरद छै ने, ओकरा मोन में हेतै जे हमर कनिया फोन नहि करे। हम टाइम निकाल के बात कऽ लैत रहै छियै ने। एम्हर उम्हर कोनो मास्टर सब सब गप सब बेसी नहि कर। कोनो मास्टर तास्टर लग नहि बैठिह। मास्टर के नजर नीक नहि होइ छै कनिया। हाँ। अच्छा, एहि सबके लिए कोइ बात नहि छै, हम जाइ छी, लेट हो गेलै। अच्छा अच्छा, जा। जा, कर। खूब जुग, खुश जुग, रह। जुग। हाँ, भगवान अहिना तरक्की भगवान करत। एहन पुतोह सबके दिह सबके। गाम में। जा। ठीक छै। जा, आ हे, टाइम से खा लिह। हाँ, खा लेब। पानि हाँ। पी लिअ। 5टा देने छियै परोठा, 5 खा लिह। जानै छियै सबटा खेतै। बाप रे, अपना सबके तऽ भाग खुलि गेल। भोरे उठलै, सबटा केहन काम केलकै हँ, आ केहन फूर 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 फूर, आ तब अपना आर लए बना के खाना झाँपि के एकटा राखि बात देने छै। कहू? हँ। हे, हमरा लगैया आ जे संस्कारी घर के बेटी छै। खानदानी घर के। खानदानी घर खैर के छै। छोटे ने के हमरा भेलै। देखियौ, जा लगलै तऽ प्यार छुलि गेल। हमरो। हैं? आब आइ काल्हि जे लोक पढ़ि लिख लै छै, हँ, कहै छै बेसी बुझै छी। बेसी बुझै छै कि उधियाइत रहै छै जे हम किया गोर लगबै। भोर के जे उठै छै तऽ पहिने जाइ छै, हमरा गोर लागि लै छै, तब बोरहनि छुबै छै। हाँ। लक्ष्मी छै हमरा अंगना के। तकर मतलब छै जे हम सुतल हेबै तऽ हमरो गोर लगैत हेतै। हाँ। बाप रे बाप, हे भगवती, हमरा हे जाइ छै, भगवती, हमरा लग से तोरा लग जाइ हे छै दिनकर दलान। दीनानाथ, हाँ, अहिना हमरा घर के तरक्की करैत रह। हम एक दिन हुनकी मारैत रहियै, देखिए ससुर के लगै छै कि ना, तू ओढ़ि के सुतल रह, तोरा पैर पर गोड़ लागि लेलकै आ चलि गेलै। कहू, देखऽ में छोटे छै लेकिन कते संस्कार। बुद्धि छै, ज्ञान छै। चल, हाँ। सोचि लेबै ने, खायब तऽ खाउ ने। ना, हम अहाँके ने कुछ दिन से देखै छी बदलल बदलल सा लगै छी। अहाँ हमरा से प्यार मोहब्बत नहि करै छी ने? हम कहाँ बदलि गेलियै हँ? बुझियौ, हम बदलबै किया? प्यार करै छी अहाँ हमरा से? प्यार करै छी तखने ने हम एलहुँ। एकटा चुमा दियौ तऽ। आदमी सब देखतै। देखलियै, देखलियै। आदमी सब तुमको सब देख। ए, हम बुझि गेलियै, अहाँ बदलि गेलियै। देखियौ देखियौ, फलाइन किसने गाल में दियौ एगो चुम्मा, तब ने हम बुझब हमरा प्यार करै छियै। दिया गाल में। देखियौ, आब भेल, आब हम बुझै छी कि अहाँ हमरा प्यार करै छी। तब कहियौ। तब हमरा लेट होइ छै स्कूल। जाउ, इहे हमरा गुस्सा चढ़ि जाइ, लेट हो जाइ छै। हमरा से आबै छै मिलै लए तऽ भरि मन मिलू, प्यार मोहब्बत करू, बातचीत करू, तकर बाद अहाँ ऑफिस जाउ। बुझियौ, वहाँ जाबे तक जेबै तब तक हाजिरी बनि जाइ छै, तऽ कनि हमरा वहाँ पर बात सुनि जाइ छियै ने। अच्छा। आँख में कजरा लगा का, केस में गजरा सजा का, नहीं जो गोरी बिजोली गिरा का, आ छौरा सबके दीवाना बना का। आँख में कजरा लगा का, केस में गजरा लगा का, नहीं जो गोरी बिजोली गिरा का, आ हमरा सबके दीवाना बना का। केकरो एके के दीवाना बनाबे कि सबके थोड़े बना लेबै? तऽ हम तऽ दीवाना छेबे छी ने अहाँके पीछे, अहाँके प्यार में पागल छेबे छी ने। लेकिन अहाँ जे छै ने, की कहू, हमरा बड़ा मनमे दिक्कत होइए। हम चाहै छी कि जते अहाँके महीना सैलरी भेटैए ने सबटा हमरे दिअ, सास ससुरके नहि दिअ। ओ, से बात छै? हाँ। कोई बात नहीं, एक महीना के अहें लऽ लू। अहाँ अपना सैके छोड़ि दिअ, हमरा से प्यार मोहब्बत करे लागू। तऽ ओ तऽ बाहर परदेश में छै, ओकरा से कोन मन होइ छै तऽ बात करै छै, नहि मन होइ छै नहि। ओकरा साफे छोड़ि दियौ आ दुनू आदमी चलू, उड़ै चलै छी, भागि एके चलै बार छी। केना एक बार छोड़ि देबै से पहिले कहू। धीरे धीरे ना बात करते करते छोड़बै। दीवाना छी अहींके, परवाना छी अहींके, मस्ताना छी। सब कुछ छी ना? हम्म। तऽ हमहूँ तऽ अहींके छी। झूठो के। हम के कर छियै? कहली की की? ठीक छै तऽ जाउ अहाँ, बुझलियै? ठीक छै। अहाँके ड्यूटीके लेट भऽ रहल है, लेट भऽ जायत तऽ फेर नौकरी पर से हटा देत। हमहूँ चलै छी, ठीक। फेर काल्हि भेंट करब की? ठीक। बाय बाय। जमाना चलि अयलै आँय जे मौगी के कमाइ खाइ पर बाप रे। मर्दाबा से उतरि गेलै। जाइ छी पुतहु के लऽ एबै। बड़ एकदम से रुपैआ के गर्मी टेस केने छन तऽ दौड़ै छथिन पुतहु के अनै लए। हे तोरा कथी भेला है? हमरा कथी पुतहु हेतै? हमर तऽ टेस आँय? कथी तोरा मारै सौंसे छ? गाँव के रूल खराब करै छथिन। हे? आँय? पहिले का रूल जमाना के लोक खराब नहि करै जियै छियै। छलै। आँय? रोल नहि खराब हमर करै छथिन। पुतहु पढ़ल लिखल, आँय? विकलांग कोटा में ओकरा नौकरी भऽ गेलै सरकारी मास्टर में, तऽ तोरा सबके किया करेज फटै छ? है हमरा कला करेज फटत? पढ़ल करेज तऽ हिनकरा फटै छै। सुना ना। आँय? एहि गाँव में और मौगी नहि छै पढ़ल लिखल? और लोक नहि छै हाँ तऽ विकलांग? मूर्ख छै, औंठा आँय? छाप। तऽ बाप रे बाप, एहि सौंसे गाँव में एके गो हिनकरे पुतहु छै। आ एकदम से आ जकर मौगी पढ़लो छै ना तऽ मर्दबा कहै छै नहीं जाओ नहीं जाओ, हाँ कोई मुंह देख लेगा हमरा बहू ठीके है। तऽ कहै छी। हैं? औरत घर के चीज छै, घर में शोभा दै छै कि मर्दाबा सब बैठल रहते चौका बर्तन करते आ हाँ। पुतहु के कहते नौकरी करे ला जो मर्दाबा संगे हाँ ही करिए हैं तऽ लोक के एहिना करेज फटै छै। आ, आ बाप जखन रे बाप। रुपैआ आबै छै ना, हैं? करे हे, हिनकारा फटता हे, रहे, हिनकर करे सुना ना, सियाई त नहि लोक केना के रुपैआ फटतै? के लेल जे है से हाँ? अथी होइ छै। कथा कि समाज में अगर एगो गड़बड़ाई छै तऽ ओकरा देखा देखी क्या गो गड़बड़ा जाइ क्या छै? गो गड़बड़ाइ समाज में छै? अगर एगो सुधरै छै हैं? तऽ ओकरा देखा देखी क्या गो सुधरि जाइ छै? हे नहीं चिंता कर, किछु दिन नहि के बाद जे छै चिंता ना कर। तोरो अभाव हेतै तऽ हमरे लगेबो रुपैआ, मतलब काका भगला कि आ- 5000 रुपैआ से मदद एते कऽ दिना देथिन। बसली रसली से अयबे ने कलियै हम तोरा मौगी हाथ हमर नौकरी पसारि करैया, लेता। फल्लाँ करैया। हे, कहि देलियै हन, एहन बार बार पुतोह- समझाबै छियनि, एहन सुधरि पुतोह जेथिन। पर गर्व अछि हमरा। बाप रे बाप, बुझला ना? गर्व छनि ना तऽ एकदम से अथी ठाढ़ कऽ देथिन हाँ, सामने। से देखियो हक ना, हाँ। किछु दिन के बाद जे है से बड़का एहिठाम हवेली बनेबै। हवेली हाँ। बनेबै और गाँव में नहीं केकरो हवेली छै। और सुधरि ककरो जाती ने तन गरम गमछी लगा के लऽ जेबनि ए। पंचायती। बाप रे बाप, हमरा पुतोह के कोई देखै ने सकै छै। ये की काकी? ए, कतऽ रहै छी आइ काल्हि? कतऽ रहबै, अपने देश दुनिया में रहै छी। तू कतऽ रहै छी? घर अंगने घर खेत पथार सएह सब करै छियै, खेती पाती तऽ की करबै। ओ। कनिया चलि जाइ छै स्कूल, हमरा सबटा टहल करऽ पड़ै छै। तऽ आओर सब ठीक छौ ने? सब ठीक छै, तू ठीक छी ने? हम ठीक छी। तोरा पर मंगला हम बहुत खिसियाल छु। हमरा पर? हाँ, बहुत गुस्सा चढ़ल छै तोरा पर। तू भेटबे ने करै छली जे हम कहबो। हमरा पर तू किया खिसियाल छी? एकटा बात कह, हमरा पुतोह से ओतना टाके छै, तोरा कोन जरूरी हमरा पुतोह से लाट बाट करे के? तू बता भऽ गेली कि पगला गेली हन? हम बता नहि हम छी, तोरा तू पुतोह से बता किया छी। साठ घाट करबे, किया लाट पाट करबे? साठ तोरा पुतोह घाट से करै छी। तोहर पुतोह एक रत्ती गो बंठी बोंगरी हो आ हम एते 5 हाथ लंबा छी, हमरा ओकरा में कनिको जोड़ी मैच खाइ छौ? से तू बुझी ना, जब एहन लाल टरेस छै अखनी ताकबै तऽ उ लड़की हमरा हिरोनी भेटतै। हाँ से तऽ भेटबे हैं? करतै। आ तब तू हमरा पुतोह के लोभेने छी, हमरा पुतोह में फसल छी। देखी, भरि गाम के लोग हमरा कहैया, देख चलऽ लिअ। ने दैया लोग रास्ता पेड़ा हमरा। उल्टा पुल्टा बात नहीं बाज, कुछो से कुछो बाजे लागै छ तू। हम नहीं बाजै छी। एक रत्ती अंठी मंठी बोंगरी होके चाहै छै हमरा गर्दन में फांस लगा दे, कांच कुमार छी त अरे गे बदनाम समाज कऽ दी। लोग देखै छौ, गौआ लोग तब ने बोलै छै रे भरि गाम तोर गंदगी फैल गेल छै जे मांगला घंटी के पुतोह में फैसल छी। बुझी, डायरेक्ट बुझी। कहै छै लोग। ई सबटा बात हम मुँह बुझै खोलि छियै। कऽ बोलै छै चाहै लोक। छी कि कांच कुमार है ने तऽ केनाहितो ओकरा फंसा दिया, गर्दन में ढोल बांधि दी भुटिया के। ढोल बांधि दी। आँय? हमरा पुतोह के तू नहीं बाजा ने रास्ता पेड़ा टोक, हाँ। नहीं तो बहुत बात भए जेतौ। कथी बड़का बात भए जेतौ? बड़का बात भए हम जेतौ। कुछो करबै तब ने हमरा बड़का बात भए जेतौ। हम कुछ करबे ने करबै, कोन किया बड़का बात भए चालि जेतौ? खराब कहाँ के नहीं तऽ। चालि खराब है कन। अपन पुतोह पहिले नीक छौ, जाइत तो नौकरी करे तऽ 17 गो छोरा मर्दवा के मुंह देखेत होतौ। हाँ। एक अथी गो बंठी बौनी हो बोंगरी अरे जे। बाहर छै रास्ता पर तऽ नजर पड़तै तऽ कहूँ नहीं देखतै। हाँ। आँखि छै तऽ सब चीज देखतै तेनाहि ना। तऽ हमहूँ देख लै छियै, तऽ हमरा किया फंसाबै छी? बजबै छी तू कथी लए ओकरा से? तू के हंसी मजाक करे वाला? हम किया ओकरा के से हंसी हंसी ठठा करे वाला? देखी देखी नहीं कुछ देखतै बजै छै की? नहि कुछो बजै छै तऽ तोरा सबके जे मन है से कहि दै छी। अरे बिना पाद नहि गनकलै, गनकी चललै महकलै। जाबे कोनो कारण नहि छै तऽ एते आदमी के घुनुर फुसुर करै छै चारू भर रे? करे दही हाँ? लोग के करे के ओनाहिते करे छै। कोई हाथी चले बाजार कुत्ता भौंके हजार भौंके जतऽ दही। सुनै छियै, जतऽ रस्ता पेड़ा लड़ै छै, जतऽ लोग टोकै छै, तोहरे नाम कहै छौ मंगला। सही बात, हमर नाम किया नहि कहते? हमर नाम छै तब ने हमरा बदनाम करे ला चाहै छै लोग। ओनी कतऽ जाइ छी? जो घर। शॉर्टकट रास्ता हम निकललहुँ हँ। रोड दने आबैत रहै छलै ने तऽ घुमैत घुमैत हमरा लेट लागि जाइ छलै। एहि दुआरे सोचलहुँ जे इसकुलसँ निकललियै, शॉर्टकट निकलि जाइ छियै बहुते। जय मैडम जी। हाँ। की हाल चाल? ठीक छै हाल चाल, अपन सुनाउ। अपन तऽ खरापे छै, अहाँके किया नहि ठीक रहत? ये एते अनजान नहि बनू, सतवर्ती जे बनै छी तऽ। हाँ, तऽ सतवर्ती ने तऽ कथी अनजान करै छी? कह की भेल? हम शैतान के तरह नहि बोलल करू, बुझलियै ने? शैतान के तरह की? एक तऽ रूल बिगाड़ने छी कि जे मास्टराइन बन के जाइ छी स्कूल पढ़बै लए, तऽ सास ससुर से हाँ। घर के काज कराबै छी, आ दोसर रूल बिगाड़ै छी जे छौड़ा संगे जे अहाँ चक्कर, अहाँके चक्कर यऽ मंगला संगे, से सौंसे गांव में गुदुर गुदुर होइया। की इज्जत अहाँके रहि जे गेल? गुदुर गुदुर हाँ? करै छै ओकरे कुल खानदान होतै, ओकर बेटी होतै, हे, ओकरे होतै। लबर लबर नहि कर, लबर लबर नहि लबर कर, तू नहि करल कर। लबर लबर नहि कर। आइयो एलो ना भेंट कऽ कऽ, अखनो चले चले एलो ना ओकरे भेंट कऽ हाँ, तऽ कऽ। की करब? आँय? तोरा के नहि तोरा देखलक? कथी होइ सौंसे छै? गांव के लोक तोरा देखलक। की होइ छै? हम की करब होइ किया छै? तऽ? गांव के रूल देखिए बिगाड़बो करब। तू? हमर गांव के रूल रूल बिगाड़बो? हाँ, रूल बिगाड़ आँय? देलियै हम। अच्छा। ये उड़हर गेलियै हँ से? आँय, उड़ह या नहि उड़ह? भागि जब गेलियै, हाँ। सौंसे गांव में पढ़ल लिखल मौगी छै आ घर में बैठ के खाय छै, मर्दवा कमाय छै, आ तू हाँ। पहिला मौगी एहि गांव के छो जे तू नौकरी करे छो, आ सौंसे से गांव के कते मौगी हिम्मत छै जे मर्दवा हम नौकरी हाँ, कऽ रहल किया छियै? नहि हिम्मत कते रहतै? हिम्मत छै? तू ई हमरा कह कते ने पढ़ल जे छै? मंगला से भेंट करे दुआरे नौकरी करे छो, जे ताकि ओहो बहाना घर से बाहर जे मंगला से मिले ले। हाँ, आँय? किया और मौगी के नहि ने रहै छौ धंधा? तोरा शख लागत होतौ। ए, हमरा के शख लागत? तऽ से ओहन शख शख लागत मंगोरा होतौ। धो लेब, ओहन जे शख हम मंगोरा धो लेब, ओहन शख में बजर गिरा लेब। हमहूँ आँय? 40,000 के तनखा 40,000। आइ 10,000 से कमाइए ने तऽ उहे में खाइ छियै, इज्जत से घर में अपन रहै हमहूँ छी। इज्जते से हमरा कमाइ नहि टेंशन यऽ जे हमरा एते बजे इज्जते से स्कूल जाय के यऽ, कमाइ एते बजे मंगला लग मिले के हाँ। जाय के यऽ, हमरा नहि रहैए देखली टेंशन। हँ। आइ हम देख देखली हँ। आइ हम देखली कि सौंसे गाँव के लोक देखली देखलक। हँ मंगला से। हम की देखब? जे कहै से होतै मंगला से फसल। से जे है कहै छै से हेतै गाले फसल। वाले जीत हाँ, जाइ छी, किया गाले नहि? वाले जीत जाइ छी। तऽ कहै छै ने, नहि, ई पूरा दूगो रुपैआ दुनिया कमाइ छै तकरा बेसी बुझऽ आबै छै, हम नहि कमाइ छी तऽ हमरा नहि बुझऽ आबै कलंक नहि जोड़लक, हमर कलंक मतलब तोरा सोहाय नहि छै। सोहाय हमरा किया नहि सोहाय? कमाइ लए हमरा किया नहि तोरा सोहाय? की भेलै? मंगला संगे लोक देखलक हन जलन भऽ गेलै कमाइ लए। बाप रे, कहू तऽ हमर पुतोहु ए एम्हर। की काका? कथी लए कक्का कहै छै? कथी लए कक्का कहै छै? अरे जा। हमरा कक्का कहै छै हाँ। हैं? तऽ हमरा करेज फटैया जे इज्जत करै छै, हमरा घर में डाका दै छै। है केहन बात कहै छ तू हो? केहन बात कहै घर में छै? तोरा कथी लए हैं? डाका देब? डाका नहि दै छै? कथी डाका हैं? डालै छै? कहलकै चोर बाजा जोर से, चोर बाजा जोर से। कथी चोरी हैं? केलियै हन तोहर? हमरा पुतोह संगे की लाट घाट छौ तोरा ले? देखियौ हैं? देखियौ, हमरा- बुढ़ियो भेटल छलै तऽ उहे बात कहै छ, तूहू भेटल तऽ उहे बात कहै छ। है तऽ जे सच बात रहतै से लोक कहतौ ने तोरा। कथी सच बात रहतै? हैं? कथी है सच बात? अरे की की सोचै छी हैं? आ कि हमर बेटा बाहर में नौकरी करैया, हमर पुतोह जे पुतोह एहिठाम सरकारी नौकरी करैया, मास्टर छै, हाँ। आ तकरा जे फंसा लेबै आ फंसा कऽ ओकरा अपना दिस कऽ लेबै तऽ हमरा 40-45 हजार रुपया हमरा घर में आयत। आँय? बता भऽ गेल कि पगला गेल हन? पगला गेलहुँ हँ। हमर ओते दिन खराब भऽ गेलै कि हम ओकरा से उंगरी बंगरी अंठी बंठी से प्यार मोहब्बत करबै? हाँ। कौन छै? रे तू ओकरा से हाँ। प्यार नहीं करे छी रे, रुपैया से प्यार करे ए छी। रुपैया से प्यार करै छी। कहने वहाँ आँय? रुपैया कते लोग कमेतै, एतै आ जेतै। ए कथी ला हमरा घर के उजाड़ा में लागल छै? ओ हम आँय? तोरा घर के किया उजारबा हैं? अखनी तू कहै छ हमरा बारे फसबै छ, नौकरी जे कर जाइत होता तऽ वहाँ छोरा मर्दवा से नहीं बतियाइत होता? हट, हट। काल के छाड़ा में हे मास्टरी करे छै। हाँ, तऽ मास्टरी में मास्टर सब नहीं होते? हाँ, तऽ मास्टर छै ने, मास्टर से ने गप करतै। तू कोन मास्टर छै? पढ़ि लिख के जे है से बैठल घर में एम्हर बियाह मजेरी करे छै, वाला छी। भंगेरी छै। जे मन है से कर छै, अपना बाप जे माय पर मन कर होइ छै छै ने। से कर। जा। खबरदार हमरा पुतोह दिस आँखि उठा के देखला तऽ। बाप रे बाप, सुनि कऽ दिमाग हमर गरम भए गेल यऽ। घर अंगनामे एहन कहूँ पुतोह भेलै हँ? अरे वो पीस जाइ छै, तू रस्ता पेड़ा जेबही, अपन काम कए कऽ घर एबही तऽ ई छौड़ा सबसँ लट्टा या पट्टी एकरा ये छोड़बै यादो नहि नहि एकरा हम। नहि छोड़बै हम। बाप रे हाँ, बाप, लोग कोन चलो चैती नहि बैस- दैया। की भेल? चलो नहि की दैया भेल? लोग, आगि लगा देने छी। कथी आगि लगा दे? बड़का मूड़ी चलि गेल तर में धसि गेल अपना आर। एम्हर एम्हर एम्हर, की बात छै? बात की छै? कनिया जे स्कूल जाइ छ, हाँ। कते मानै छली। हाँ। मंगला में फंस गेल छै लोग, एकदम चारू भर हल्ला कर। तोहू बुझि गेल हक? गौ बाप, हमरा तऽ देह में आगि लागि गेल यऽ, आगि लागि गेल यऽ। गे, हम अखन अबै छलहुँ हँ, मंगला हमरा भेंट भेल, ओकरा कहलियै से तौमे हमरा जेना कलक्टर रहा, एस पी रहा, डी एस पी रहा, तेना गप हमरा संगे करा। कहे कि आब रास्ता पेड़ा भेंट भऽ जाइ छै तऽ हम कनि मनि टोकि लै छियै, हम किया फसल रहबै। एकटा बात कहता, ओहि छोड़ा के कोन जरूरी छै मंगला के हमरा पुतोह सर एना के ताकै ला आ बजबै ला, हंसै ला, बाजै ला? हैं? है, मंगला के कथी दोष देबही? है, अपने रुपैआ यदि फाटल छौ तऽ दोसर के की हम कहबै? दोकानदार के कथी कहबै हम? बात तऽ तू सहिए हैं? कहल, अपन घर भले ना या पर के देलू हैं? गारि। कते इज्जत प्रतिष्ठा आ तब देने हमहूँ ओहि छी। छौड़ा के आ गारि दए तखन देलियै। ओकरा लाज नहि भेलै जे मंगला संग हैया, एम्हर आबऽ, काल ना होइ छै। एम्हर आबऽ। एतऽ आबऽ। बुझले नहि आबै ने, की बात छै जे हे, तोरा ई छावा बा ना। चल, एक नंबर पर एतऽ चल ना, एतऽ या ना, आय। आइ किया ने आइ कहै? तोरा बनेबो या। हे, हमरा एकटा चीज बताबऽ, कोनो चीज के कमी रखने छियऽ? नहि। आँय, खाय ला नहि दै छियऽ, पियै ला नहि दै छियऽ, देलक इज्जत की? नहि। हे, जोर सब की भेलै? तोरा साजा नहि दै छौ कि हे। बलई नहि दै छौ कि साड़ी नहि दै हमर छौ कि फैशन नहि दै छौ? हमर बेटा नहि तोरा पसंद छ? हमर बेटा कारी, हमर हमर बेटा लू लांगर, हमरा पसंद- हमर बेटा बौना। तऽ हम कहलियै जे नहि पसंद यऽ। है, तऽ यदि बात की भेलै से? मंगला संगे तू प्रेम करै छह? प्रेम करै छियै? है? के कहलकै हिनका ए प्रेम करै? चुप रह। के कहलकै? सौंसे गाम में लोग चलऽ नहि दैया। हाँ, सौंसे गाँव के लोग कहथिन कि घर में आगि लागि गेल तऽ दौड़ते नहि नहि। बुझा देबै। आग तऽ तू लगा देलही गे बजार गिरही गे, आग लगा देलही गाम ओहिना में। लोक बजै छै। चलऽ नहि आ सकै लोक छै यार। लोक हेतै ओहन ताहि दुआरे कहै छै, लोके होतै मंगला से फसल ताहि दुआरे कहै छै। हँ। हम रास्ता पेरा जाइ छियै, आब टोकि देलकै तऽ की भऽ गेलै? टोकि देलकै ताहिमे, टोकि देलकै ताहिमे। हँ। ओहे नौकरी नहि करबै, बेग राख, राख बेग राख। हँ, आब नौकरी तोकरी एकरा नहि करबाक छै। बेटा के फोन करै छै नौकरी आ कहबै कि तू लऽ कऽ चलि जो। फोन कर हँ, एकरा, नौकरी बेग तोकरी राख। जब इज्जते बेग राख। प्रतिष्ठा नहि रहत, इज्जते प्रतिष्ठा नहि रहत। तब की करबै? योरा टिफिन वाली टिफिन खाइ लए दै छौ तोरा। जे मन हैत से अहाँ सब कहू, जे मन हैत से कहू, हमरा एते कलंक जोड़ै छै तऽ कलंक लगबै छै? हम कलंक कथी करै छी? ओहिना कलंक तऽ लगबै से छियै? हम उड़ैर नहि आँय? जेतियै, भागि हे, नहि जेतियै। हे, हमर बेटा नहि पसन्द छल तऽ तू हमरा से मंगले संगे एकर फंसऽ के छल? हाँ। हँ, तऽ एहि घर में आबऽ से पहिने फंसि जे जैता। कहै छै से फसल है, जे कहै छै तकर कुल खानदान फसल हेतै जे कुल मंगला कहै खानदान छलियै खानदानी घर के बेटी छै, ई तऽ धसा देलकै हमरा यार के। आ मजाक करलकै, एक की भऽ गेलै? फँसि गेलै। मजाक मजाक वाली केलकै? गई। आँय? मजाक तोरा घर केलकै लोक कहलकै या? तोरा घर वाले छौ मजाक करे वाला? जाइ छी लोग बेटा से मजाक अखन करला। तक हाथ नहि उठेलियै, बुझल ना? हँ, मारू, ठीक आँय? छै। मारू, मारबे नहि मारू। करबो, सठा देबो। कोइ बात नहि छै, हमरा डर केहन थोड़े लागै खानदान छै। में तू आयल छी? एखनो गछै छै। बाजै छौ जकर अगर गलती केला ह तऽ सुधारि ल। कुछो नहि हाँ। गलती के लिए। कुछो नहि गलती केला ह? अरे फोन करै छै छौड़ा लोकके जरल भऽ गेल जे नौकरी करै छै ताहि दुआरे, ताहि दुआरे नौकरी करै छै। देखी, नटुए नहीं केना बनै छै खतुरनी।